सकै छै, हम अपने छी गोर गे। लाज शरम नहि होइ छौ धोचिया सही डाही? एतऽ तोरा अपन से नीक नहि लगै छौ। हमरा बहिन के गारि पढ़ ना सकै छै, से हम कहि देलहुँ, हमरा तऽ छोड़ब नहि हम। बाप रे, हम 4 बजे उठलियै ओहि खातिर, हमर बहिन आबै छै, छोटकी बहिन कते दिन पर आबै छै। आ हमर एकटा बुढ़िया से छै तऽ जरि जरि मरतै ओकरा देखतै तऽ, लेकिन हम जरऽ थोड़ी देबै। खबर अबर काम कए लै छियै, जाइ छियै तरुआ बघरुआ, जाइ छियै खस्सी माँस पठेना छै आनै लए। खस्सीके माँस ऋण देबै, भात ऋण देबै। आ ये हमर बहिन कनिया, एते दिन पर आबै छै। लिअ। बाप रे बाप। कोल्हा पर कहलियै कि जे नहि होइत रहै छै। ये देखियौ, गोइठा आनि देलहुँ आ बढ़िआँ से जे छै से पर बना लिअ। गैस सठि गेलै तऽ झट सना खाना बना लिअ। गैस सटि गेलै, गैस दोसर भरे के आनू ने, आइ तऽ हमरा तीमन तरकारी बहुते करऽ पड़तै। बहुते करऽ पड़तै? हाँ। आखिर बात की छै? कोनो ने पबनी ने तिहार छै, ने कोई सर कुटुम, ने कोई माने सुनू ने, ये हमर बहिन आबै छै, छोटकी बहिन ये। बहिन? हाँ। दिमाग तोहर सठिया गेलै हँ? आँय की किया? पहिले बता जे बहिन के जे बोला लै छी से कते बड़ा जे छै बहिन तोहर घटना करैत रहै छै से पता छौ? कहिया घटना हाँ? केलकै? कोनो घटना नहि केलकै। ओहि खेपी तऽ वही ना वएह सब आरोप लगा देलकै ये। कोई कहै छै जे हमर दही खट्टा यऽ, उ तऽ कहै छै कि जे हमर दही बहुत मीठे यऽ। हे? लेकिन हम नहि जानै छियै। हम पैसा दै छी अहाँके, जँ कनि खस्सी मांस हमरा आनि दिअ, जाइ छै खस्सी मांस रिनबै। बज्जर हम खसा देबै। अखन केना पैसा मऊ के निकलि रहल छै? आँय, आ कहू जे कहलियै काल्हि खुना मकई पर मकई में खाद देतियै रहए, कहलियै पैसा ला, कहलकै एको टाका नहि छै हमरा लगे। नहि, ओ हम पैसा आनलियै, हम ओकरासँ कलावती काकीसँ आनलियै यऽ। माय दए गे देबै ओकरा माय। पछाड़ी फेर। ओहि धोछिया जे छै से पैसा लगानी भिरारी लगलै ओहो तोरा, मने हम जे बूढ़ पुरान हम साउस में हमरा नहि देतै, तोरा देतौ, लेकिन ओकरा कोई बहिन ने कोई नहि तऽ हमरा घर। बाप रे बाप, ई तऽ हमरा कथी बेटा के कहना छै जिंदगी भाय? खराब करै ला आबि रहल कथी लए यऽ। तऽ हमर बेटा के जिंदगी खराब करै ला आबै छै, चलि गेल छै रास्ता में। खबरदार, फोन कऽ के ओकरा कही घुरि जाला, अगर नहीं तो हम कहियो जे गार नहीं दलियो। ए? आ जे नहीं तो सब पान टोल में जे नहीं कोई नंगटी अहाँ लेतै से हम कहने से नंगटी कुछ लेबै। नहीं होय वाला छै। हमर बहिन एतै तऽ एतै उठना। तोरा कहै छौ जे नहीं एतै तऽ एतै तऽ एतै, किया एतौ? अहाँके बहिन ओकरा एतै। से लगै बास नहि होइ छै। अहाँके बहिन बेटी अपन से एतै। तीत लगै छै, हमर बेटा मीठ लगै छै जब 2 दिन पर दौड़ दौड़ आबै पड़ोस छै। वाला आरोप नहि लगबू, हमर घर वाला भी एहन नहि छै, हमर सब बहिन एहन हमर छै। बेटा हेते गो बात नहि छुपाबै छै। टोटल बात ओहि दिन जे छै से गोहाली में गेलियै, सब टोटल बात कोन हमरा बेटा खोलि दऽ कऽ कहै छै? कहै छै। छोटका बेटा आँय? दैया? छोटका बेटा दऽ हम की कहबै, सब बात हम कहै छी। अहाँके बेटा के मुँह नीके नहि यऽ, हमर बहिन केना पर नहि हमर लगबै बेटा छियै। नीक छै? कहै छै जा। आँय, हम बेटा के जे छै से एकदम इंद्र परी सनक जे छै से ए, हम बाप लड़की रे बाप। करबै और उ जात बरात ने के लिअ साथ तऽ? आ उ धोछिया जे छै से हमरा बेटे के आबैया फुसलाबै लए। हाँ, फुसलाबै लए आबै छै। हमर बहिन एहन नहि छै, कोई आरोप नहि लगाब हमर ताहि बहिन दिना पर। से जाहि दिन से तोहर बहिन आबऽ लगलै तहि दिन से छोड़ा के ने पढ़ाई लिखाई में मन लगै छै, ने कोनो काम काज में हमरे नीक बहिन लगै मे छै। दोष छै हाँ? कि अहाँके बेटा आ के की कऽ दोष देलक हन की रे? तऽ ताहि दुआरे कहि देलियौ हन। खबरदार, अखन भेलै हन 8 दिन आ गेला तकर बाद हमर बेटा के आब सुधारो 2 दिन से भेल हन। एतै हमर बहिन, एतै तऽ एतै अइतै तऽ यहाँ रहतै। झाड़ू से हम झाड़ि कऽ ओकरा भगेबै। अइतै, एते गो हमरा भऽ गेलै जे हमरा घर मे एकटा बिना बात ओकरा सुनि पूछल। लिअ, अहाँके जे नैहरा से भौजा आबैत रहिए, बहिन बेटी आबैत रहिए, बहिन आबैत रहिए, तऽ हमहूँ झाड़ू से स्वागत करब। हमरा हम कहि दै छी। हमरा भाई के जे छै से हमरा जे छै माय बहिन हमरा सबके जे झाड़ू से मारबी, हाँ, हमर नक्शा बहिन बदलि देबो से हमर सुनि बहिन ले। कोई ना, अहाँके सब हमर हमर बहिन आबै छै तऽ केकरा तोरा बाप के के से केकरा भाई के केकरा फुसलाबै ले एलो, केकरा की कहितो? हमर बहिन केकरा फुसलाबै लाबै छै? हमरा बेटा, छोटका बेटा के फुसलाबै यऽ। बेटा के फुसलाबै लाबै छै। बेटा के थुथुन निके न छै, बेटा के फुसलाबै लाबै छै। खबरदार, खाना तब नहीं जा। बनतै छो। खाना अरे भाई, आइ आइ जे छै ले ने भूख जाओ, हम गैस भरा के आनि लेब, हमर बहिन एतै आइ। गैस भरा के अनबही? आइ जे छै सब गैस ने रहतै, बांस ने बजतै बसरी। तऽ ले ने जाओ। कलावती ठिना पैसा कते दिना भए गेलै नहि बाप देलकै। रे बाप, खेत हे हे ने सुनो, हटि ना जरिए, हटि ना जरिए। तऽ बाप रे। हम की कहै छै, कतऽ जाइ छलियै, केना अहाँ टोकि देलियै से कहू तऽ पहिले। अहाँ कतौ जरिए, हमरो जरूरी रे, धड़फड़े जरिए, हटि ना। खेत हमर पटाइ छै, दमकल बंद कऽ देतै तहन पटतै, से पहिले कहू ने। हमे जे पटा के खेत के ओहिना सुखा रहलियै, पैसा ओहिमे उड़िया नहि देबै तऽ खेत उपजतै? हम ओकरा पैसा देलियै हन कि अभी उधारिये कऽ रहल छियै? की उधार कहि रहल छियै? अहाँ उधारी करू, कुछ करू, हमरा पैसा जे ओहि दिना लेलियै रहे 500 टका, ओ हमरा दए दिअ। एक बोरा खाद भए जेतै, हमे छीट देबै खेतमे। सुनू ने, अहाँ एक बोरा खाद छिटबै से पहिले कहू। आ हमर अखन कतौ एकटा बाओ ने भेलै हन आ खेतमे हाले नहि छै। अहाँ पस्ता एगो करबै तऽ चीज हमहूँ कहू, पस्ते खेती सुनू करबै। ने, पस्ता खेती करबै, हमरा से नहि कहियो पैसा लै छी। अहाँ अपने आगे पानि निमहै छियै। हम अपना आगि पानि नहि, अरे आँय? भेलै 5 दिना 10 दिना राखलियै, ठीक छै, मगर हमर पैसा इंसान के हिसाब यऽ तऽ हमरा पैसा दए दिअ जे हमर खेत सूखि रहलै यऽ, गहूँम पटायल छै हमर। हमरा घरमे अभी दिक्कत छै, बुझलियै ने? हमरा की ए, कहै छै अहाँ घरमे अपने? दिक्कत यऽ तऽ हमरा घरमे दिक्कत अहाँ फेर फँसेबै? देखियौ, टाइस में नहि बाजू तऽ अहाँ से टाइस में नहि, बेसी टाइस हमरा में बाजऽ नहि, अबैया, मिलानिये बुझलियै से ने? कहै छी, हमरा पैसा दए हाँ, दिअ जे हमर जखन- खेत सूखि रहलै। सुनू, जखन अहाँ लै छियै तखन हम ककरो नहि कहै छियै। अखन जे यहाँ चरचराइ छियै एहिठिन तऽ कते लोक सुनै छै जे कलावती पैसा लऽ कऽ खा गेलै से ओ, पहिले कहू तऽ। 5 कट्ठा आ, खेती एना करै छियै खराब तऽ करै 2 छियै बीघा हमर। खेती करै छियै, आँय? बेसी कबार ओ, पर हम टेंशन 5 चढ़ल रहल रहै करै छै। छियै, हमरा अपने 5 बीघा खेत है, भाषण नहि कर, हमर जमींदार है, हम कथी- हे, अहाँके बहुत ये, बहुत ये अहाँके, तऽ हमर पैसा दे ने दिअ। लेकिन ई सीना समय- जोरी नहि हेतै, हमरा पैसा दे दिअ। ई पैसा दे के हमरा सुनू माथा पहिले, गरम भए रहल समय ये। एके रंग दुनिया में नहीं रही एलै समय हन। अहाँके ठीक छै। नीच ऊँच सबके समय होइ छै, बुझलियै ने? सदा से अभी नहि ककरो रहि एलै हन, ने रहतै। जाइ छियै दीदी एहिठिना, बहुत ऐश मौज मस्ती करबै। आओर बाप रे बाप, जते हमरा ओतऽ नहि नीक लागैत रहै छै अपना ससुरारिमे, तते हमरा आइ दीदी एहिठिना नीक लागै छै। आ जाइ छी हम। समाज का सब व्यवस्था बिगड़ रहा है। सुनिए सुनिए सुनिए। सुनिए ना। अरे, हाँ। अहाँ सुनिए सुनिए नहि कराबै छी हमरा। ओ सब बोलै छै, सुनू काका, हिनके ओहिठाम हम जाइ छलियै, हमर पुतहु जे छै से नहि धोछिया समझि रहल छै। फेर जे छै से बहिनके कहलखिन जे बहिन हमर आबि रहल छै। ई तऽ जानै छथिन जे हमर छोटका बेटा जखनी आबै छै, ओकर बहिन तखनी पगला जाइ छै। ने खाइ छै, ने पियै छै, ने कतहु पढ़ै लए जाइ छै, कुछो करै छै। काल्हिके डेटमे जे कोनो घटना घटि जेतै तऽ कतहु मुँह देखाबै लए अरे रहबै। सुनिए लालमुनिया कनिया, ज्यादा मत बोलिए, समझ गए ना? इस सबसे जो है सो गांव का जो है सो सब अथी खत्म होता है ना। सब यही सीखना शुरू करेगा कि हम भी बहन को बुलाएं, हम भी बहन को बुलाएं, और सब बहन जो है जो खूटा गाड़ गाड़ के यहाँ पे खाएगी, तो हम केना काज चलते से बुझै छियै? हाँ हैं, कहो के मतलब अहाँके देखसी ई घरमे हेतै, अहाँ घरसँ सबके घर सोचै पता ने, लगतै। तऽ समाज कैला होइ छै जे केहनो भारी समस्या आबै छै, ओकर समस्याके समाधान करैके लेल आकि समस्याके आओर जटिल करैके लेल? तऽ तेँ ने हिनका बुझनुक आदमी छथिन। आइ आइ 10के नेतामे रहै छथिन, हर समय जे छै से बाहर भीतर रहै छथिन, आइ बड़का इंग्लिश फारसी सब जानै छथिन, तेँ हिनका लग एलियनि जे अपना इंग्लिशके स्टाइलमे केने ई समस्या नहि खत्म नहि कऽ नहि देथिन। नहि, से तऽ हम जे छै से हिनका घर जेबनि, बुझलखिन? अबै छियनि हम, ओकरा हम बुझेबै जे कोनो जे छै से बहिनके अबैके एगो प्रयोजन होइ छै। कोनो काज राजमे अबै छै, कोनो मूड़न उपनयन एहि सबमे अबै छै, आ कखनो जखन मोन भेल तखने आबि गेलहुँ। आखिर फेर बहुत ओकरो बहुत रखैमे तऽ- धन्यवाद। हँ, हँ। हिनकर हम पैर पकड़ै छियनि। अरे नहीं, और नहीं, जिंदगी नहीं, भर नहीं, एहसान नहि हम भूलबनि हिनका। अगर अरे ई ऐसा मत समस्या जे कीजिए। हटा देथिन, हाँ। तब तऽ हमर जे छै से पूरा शांति हेतै और हम अपना बेटा के धूमधाम से हम बियाह करबै और ई संकट से हम दूर भऽ जेबै। सुनिए ना, हम जो है सो जा रहे हैं और इसमें जो है ना दो चार ठो लड़का को जो है, थोड़ा बोलने वाला लड़का को भी बोलेंगे, एक दो ठो वृद्ध को भी बोलेंगे, जो इस पर जो है सो थोड़ा चर्चा उठाइए। लड़का एकर उड़का नहि, ओ सब जे छै ने से बुझनुक आदमी सबके लेबै। लड़का की जाने गेलै, उतार हो हो कऽ देतै, गिद्दर बानर नहि तऽ एकदम बतू नहि तऽ बकिया देतै। अरे, बकियाएगा नहीं तो कैसे वो भागेगी? वैसे नहीं भागेगी। अच्छा, बड़ा ठीक चालाक आदमी है। ठीक है, बहुत- इसीलिए बहुत- लड़का को भी लेंगे, समझ गए? और बूढ़ पुरान को भी लेंगे। जिससे जैसे होगा वैसे होगा, नहीं तो कल से जो है सबकी बहन यहाँ आके बैठेगी और केरा चूड़ा खाएगी। इतना रहेगा तभी ना अगर ई चलेगा। समस्या हाँ। नहि समाधान करथिन तऽ अकेले जे छै से औरत भऽ कऽ बढ़िआँ से झोटा पकड़ कऽ पोटा निकालि देबै, जे कोइ नहि पान टोल में कहि तऽ से आइ कऽ कऽ अरे हम नहीं नहीं नहीं। ई रमा कटहलवा गाम घर में कऽ देलकै या। नेपाल वाली भौजी है, नेपाल वाली भौजी छै कि नहि? के छियै? हाँ, हमे दिलचनमा छियै। हाँ हाँ, बोलू, की काम? ई कहलू जे अहाँ जे अपना बहिन के मंगाबै छियै एहिठिना। हाँ, आबै छै। आबै छै। सुनू ने, अहाँ तऽ की कहै छी, हमरा तऽ तामस उठै छै। अहाँ जे अपना बहिन के मंगाबै छियै एहिठिना, ई नीक बात नहि छी, बुझलियै ने? नीक बात छियै? ए, भोरे भोर उठलै हँ, कहै छै हम अपनो बहिनके मंगाबै छियै। कहलियै के कहलक यऽ? तऽ नेपाल वाली आयल रहै ने मिलै लए, तऽ कहलकै हमर बहिन आबि रहलै यऽ, हम अपनो बहिनके एकरा फोन करियौ ने। हम ले हे फेर जमा समार के बात कर, हमरा जब फोन कली करै लए। तऽ बहिने ने बहिन लाबै छै तऽ की करतै? भेल जाइ छै। भेल जाइ छै, बहिन आबै, बहिन नहीं तऽ रहै तो ने हुलुक बुलुक हुलुक बुलुक, ई सब बात हमरा नहि नीक लागै। करत है तऽ हुलुक बुलुक, हमर बहिन नहि करै छै। ओ बड़ा आयल रहै तऽ एने ओने आर धूर पर घुरल घुरे रहे, एना आबै छै लोग बहिन। कथी हैया घुरल पड़ैत रहै तऽ अहीँके गेल रहै पटियाबै लए? पर हमरा किया पटिया? तऽ हम वएह काम करै छी, पटिये ने घुरै छी। हे बा, दुइटा छौड़ा बता पाछा में बैठल हाँ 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 करे। फेर हे कोनो छौड़ा ई सब बात हमरा नहि नीक लागैया। देखियौ, एना गाँव घर के रीति रिवाज बिगड़ते आ ओ अपना शहर के लए लाबते, परसू अपना शहर के लए लाबते, ई नीक बात नहि छियै। अहाँ किछो करै छी, ओहिसँ हमरा कोन फरक पड़तै? हमर बहिन आबै छै तऽ आबै छै। आबै छै, छौड़ा सब आगाँ पाछाँ करैत रहै छै। किया करतै छौड़ा सब? छौड़ा सबके तऽ मुँह कान नीके ने छै तऽ करतै की? हमरे बहिन जकाँ छै। अहाँके बहिन तऽ तेहन छै जे हमे जे छियै तऽ हमरा ए, उ हमर बहिन के नाम हिला लिअ दैया। तऽ पता ओ तऽ हमरा सन के लोग जे ध्यान नहि दै छियै। हाँ, ए, ध्यान नहि दै छै। जा, अपन काम करू गन। आबै छै बड़ लोग ककर के। ओ तऽ गेलियै खेत दिशा, देखलियै ओ आबि गेल आरि एकटा तोड़ि देने रहै ट्रैक्टर से, तऽ ओकरा सेरिया के कहलियै जाइ छियै नेपाल वाली भौजी के कहबै, एना ने जे करै छै, गाँव के रीति रिवाज बिगाड़ै छै, ई नहि नीक बात छी। कथी के रीति रिवाज? हमर बहिन के तऽ रीति रिवाज बिगड़ै छै। बहिन आबैया तऽ बहिन नहीं तऽ रहिते तब ने। खैन वही रास्ता पर खैन ओते चश्मा पिन्ह के फोटो केलक। ओहि छौड़ा सब तऽ ओकरे पाछाँ पागल रहै छै। हमर बहिन एहन छै तऽ खिचतै ने फोटो, तऽ अहाँके ओहिमे के दालि मे पानि? हमरा दालि मे पानि नहि करतै, छौड़ा सब बिगड़ल जाइ छै। छौड़ा सब बिगड़ल लेब लाबै छियै बहिन के, 8 8 दिना राखै छियै, 10 10 दिना राखै छियै। तऽ छौड़ा सब से तऽ हमर बहिन के के आबै छै दोष दै लए? आ ई खैन लिपस्टिक, खैन चश्मा, आ खैन घुमल घुरल रोडे रोड, ई की छियै? घुमतै हमर बहिन। हिरवाइन छियै ऊ? हाँ, हिरवाइन। ओकरा कहि दियौ नहि आबै लए। एना मे संस्कार बिगड़ल जा रहल है छौड़ा सबके, ई नहि कहबै। संस्कार बिगड़ै छै ने तऽ बिगड़ै छै, जकर बिगड़ै छै तकर, हमरा कोनो फरक पड़ै वाला नहि छै। आइ दिन से आब नहि हमरा दुआर पर एहन बात कहै लए, से हम कहि देलहुँ। हम अपना घर तऽ सम्हारने ने चाहिए। ए, एहि गाम से ओहि गाम झुलफी देखने घुरै छै आ कहला जे आइ दिन से हमरा नहि कहै लए। ई सब बात हमरा बर्दाश्त नहि हैत। कि हमर बुढ़िया आगा चढ़ेला बढ़ेला तब ई बुढ़िया की चढ़ेतै? छौड़ा सब हाँ हाँ ठी ठी करैत रहै। ला शरम ने एको रत्ती होइ छै। लेट भऽ गेलै। एकर अहाँके ला शरम होइया जे हमरा पड़ोस मेरा पुतोह के पैसा दऽ देलियै अहाँ? आँय, एको रत्ती ज्ञान होय के चाही ने। एगो चीज सुनत पहिले, हिनकर पुतोह मांगलकन तब ने देलनि, कि घर के अनाहिते पहुंचा देला? घोड़ा घोड़ी के मांस खा के जे एलखिन हँ, ई पहिले से कैला घोड़ा घर घोड़ी से के पहिले ई जे कहत बेटी ने बेटी हैं? पुतोह के जेना खराब आँखि करै छै। देखलखिन हमरा हँ? कोन बेटी पुतोह के जब साउस में नहि रहै छै तऽ नहि जाइ छै अंगना घर। हमरा से कोनो दोस्तिये नहि, हमरा पुतोह से कथी जे सब सिखा पढ़ा कथी के से बर्बाद अंगना कऽ से तऽ ई नहि दोस्ती करै हैं? छथिन तऽ हिनका से नहि करै छियनि, आ हिनकर पुतोह की कहै छै, दोस्ती करै छनि हमरा से, तऽ ताहि दुआरे करै छियनि। पैसा दऽ के खराब करै छै। आइ कोन हाँ। देखान छै? पैसा पैसा दऽ दऽ के देलियै, खराब काल्हि खुना करै हमरा छै। पुतोह के लऽ कऽ उड़ारिये देबै दोसर छोरा मुनसा साथे। अच्छा। अहाँके कोन छै? हम दलाल छियै, इएह उड़हारि देथिन, बुझलखिन ने? बड़की चाची पुतोह के तऽ उड़हारे देलखिन। उड़ालकै। हैं? खबरदार। एहन दलाली करै ई बड़ा छै। रुपया रहत, 12 गो बार जे छै से बदलि रहल छै, एकर लाज शरम नहि होइ छै। कैला पुतोह मांगलकन? पुतोह नहि मांगतन, नहि मांगलक तऽ हमरा कहितियै रहए जे हँ, हमरा हम कहितियै हम रहए, कोनो विदेशमे रहियै, हमरा अहाँ कहितियै आ रहए। जखन अहाँ कहै छियै जे हे हमर कनिया के पाइ लऽ कऽ दऽ एबै, तखन बड़ नीक। हाँ, हम हम दऽ तऽ कहै देलियै छियै तऽ तऽ बड़ हमरा खराब नामे कहलकै, कऽ बज्जर कहै छियै। खसैया, लुत्ती लागैया, लबड़ी उपाय नहि कहाँ यऽ। करि दे, उपाय हमरा तऽ जे छै से तोरा पैसा लऽ खुदा कऽ नहि छौ, देलकै। तोरा खल्ला ढुकल छौ, तोरा बजर खसल छौ, हमरा के बजर खसल? बज्जर खसि पड़तौ। जते जे दोसर बेटी पुतोह के लुबरैया जे छै सब झगड़ा लगेने तते। आ आँखि देख कऽ लेत लड़े ला सनमा। एक रत्ती कहते रहे ओना के हम कहियै कि जे गे माय, गे माय, आ कतौ रोज मिलै छलियै, कहते रहे ने, हँ ये, अहाँके रोज पुतोह मिलै पैसा छै, आ मांगैया। मीठी मीठी वाणी हम निकालैया। खिचारि के दैतियै रहे पचारि, के? लेकिन खिचार चुगलैया जे अपना के मौगी सब खिचार गना। सैडाही सब हमरा पुतोह के खराब सैडाही तऽ तू करैया। छा, भडाही तू छा, मुँह जुबान लाश खींच लेबौ, जुबान खींच से कऽ, कह दै छियौ। जे पैसा देतै छोड़ तकरा दे, हाथ पैसा खींच लिअ, लेबौ, थूक लगा कऽ। थूक लगा कऽ पैसा गिनिहे, थूक लगा कऽ, थूक हमरा लगा से कऽ, थूक मांग लगा के हमरा आँय? हम थूक आगि लगा लगाउआ कऽ छै ने, थुकारि सुखी देबौ, वाली हम जे छै। नकारि देबौ, आँय, थुकही एको न गेलियै, ई ऑटो वाला ने आधे रास्ता मे उतारि दै छै। दीदी, दीदी गे, तोरी चलि एली, एली, बाप रे बाप गो, चलि एली। हम तोरा खातिर तऽ हम तऽ काका, तू अंदर में रहै छी, हम कहलियै तू अंदर मे- इंतजार करबी ओतऽ नहर लग। अंदर मे हम तोरे खातिर मन पसंद तोरा लए बनबै छलियौ हम। खाय लए? हाँ। तोहर बुढ़िया कतऽ छौ, नटिनिया? धर, ककर नाम लए लेली? गेल तऽ कतौ मरै लए। बाप रे बाप। ले ले ले, खाइ छी। एतऽ एलथिन है ने, सुनी ने, बाप रे बाप, हमर घरवाला ने कहलकै कि हम तऽ जेठ साउससँ बात नहि करि पाबै छियै। अच्छा। तऽ तू हमर जेठ जेठ साउस लए तोहर पसन्दके बढ़िआँ वाला अथी देलकै यऽ गिफ्ट। अच्छा। किएकि हम खोलि नहि सकै छियै, ओ पैक करि कऽ देने। पैक करि कऽ देने छै? हाँ। आ तऽ हमरा देतै ने तऽ। आ सुन, एबरी तऽ जाय नहि देबो हम तोरा, रिह हमरा लए 15 दिन तक कम से कम ए रहबे तू करतै। टेंशन नहि ले, हम अपन घरवाला के कहि देलियै, जहिया हमर दीदी कहतै जे एतऽ एतना से जो कहि मतलब जो नहि, जते दिन कहते रहै लए ओते दिन रहबै, अपना मर्जी से हम आयब। तऽ तऽ कहलकै वएह कोनो तऽ ओना टेंशन कहि नहि। के एली ने? हाँ, कहि आब टेंशन नहि छै, दुनू बहिन खेबै आ घुमबै चारू बगल। तोरा हम कतऽ कतऽ घुमेबै, तोरा सुनी ने, था कहाँ छौ? हमरा ने अबरी बेर हरेक जगह घुमा दिअ, ठीक छै? चल ने, तू कतऽ लम्बा कतऽ छुट्टी घुमबी? लए के एलियै यऽ। ए, जतऽ जतऽ घुमबी ततऽ ततऽ घुमेबै हम। और आ तोरा और बता, तोरा की खाय के मन करै छौ से हमरा। हमरा खाय के मन, तू जे दए देबी अपना हाथ से। खस्सी के मांस बनेने हाय छियै। हमर पसंद के तोहर फेवरेट छौ ने? और जीजाजी के की हाल समाचार, बात ए, विचार ठीके करै छै छी? ओ। बात हमरा विचार ने होइते फोन रहै छै। करने रहो, कहलियै कि हम अहाँ से बात नहि करब। कहै छै की? हम कहलियै कि हमर दीदी के असगरे छोड़ि दै छियै, रहै छियै बाहरमे कमबैत। तऽ कहलकै कि की करबै, मजबूरी छै। वएह कम पैसा घर तब तऽ दुआर कनि मनि कहिया पैसा बनेबी? तैसा हाथमे रहै छै कनि, हम जा हाई फाई कहै छै से कथीसँ? तू तऽ हाई फाई मे रहै छी, लेकिन घर दुआर कहिया बनेबी? घर दुआर बनेबै ने। बुढ़िया छै एकटा, नहि बुझै छी तू, बुढ़िया हमर छै कपार जपार छै। ए, एना बुढ़िया नहि सुधरतो। हमर साउस देखै छी, हमरा मुट्ठीमे रहै छै। ओकरो हम समझली? तऽ कहै छियै, लेकिन हमर मुट्ठीमे रहै वला मे सब नहि अच्छा छै। ई सब छोड़ि दे, चल, हमरा भूख लागल छै, खस्सी के अच्छा मीट चल कहली हम तऽ तोरा खस्सी मासु बना के राखना छै। देखै छी ने, गैस नहि भरल के तऽ हम जरना मे पका के राखने छै तोरा खातिर। हरे राम हरे राम राम राम। के हो बौआ, के भर जाइ छ? हे, जाइ छियै तऽ ढाठ टूटि गेलै ने, ओकरे कहलियै ढाठ बान्हि देबै। अच्छा अच्छा। कहलियै तऽ कहत ई बेबी जी जे छै आ ई हमर पैसा लेने छै, नहि दए रहलै। खेत पटेलियै आ खेतमे जे छै से सुखल जाइ छै, कहिया हम खाद यूरिया छिटबै, ओ पैसा नहि दए रहलैए। तोरा सबके किया ने कहै छै? ओकरा महिला भए कऽ हमरा से लड़लै अंदून। ओकरा से पैसा मांगलियै तऽ उल्टे के कि अहाँ सब मांगे गेलू रह? कोई पैसा दे ले जाइ छै ककरो? ले गेला उल्टे उल्टे के मांगे गेलू रह। अरे कका, चक्कर में तू पड़ला। ओ तऽ चूल्हा लग बैस के जे छै नवकी नवकी कनिया खोजने फिरै छै जे हमरा जे नहि बुझै तकरा से हम टानि लिअ। टानि के लए अनै छै, बुझलक ने? पुतोहु सभक पैसा रखने छै आ पुतोहु बजती तऽ बजती कतऽ? कतौ कतौ तऽ बात फुटिए जाइ छै। आ मांगलियै ने। छुद्धर टाइप के लोग छै। बड़ा गड़बड़ ओकरे छै सभक ओ। चक्कर में लोग पड़ैया। ओ तऽ हम नहि जानलियै जे एहन ओ हमरा साथ करतै। कहलकै 5 दिन देब, आइ 15 दिन भेलै। आ जाइ छियै तऽ कखनो कहलक कहि दैया अङ्गनामे नहि छै, जो। रुपैआ पैसा कतौ किछु दी ने तऽ कम से कम ओहि आदमी से बुझि ली जे चलता फिरता छै। हम तऽ जे छै रमता जोगी बहता पानी सब ठाम ने जाइत रहै छियै। जा जा, एहन एहन के चक्कर में नहि फसिया। एकटा बात ओकरा कहिया नहि तऽ जाहि दिना हमरा दिमाग घुरलै ने तऽ पता लगा से देबै तऽ हम। बाप रे बाप, आँय, ओकर बहिन अयतै से तऽ हो। मैया के मैया, लगै छै आबि गेलै बड़का बक्सा पेटी लऽ कऽ। गै, कतऽ छै गे मौगी? निकल तऽ पहिले तू। बाप रे बाप, दैया। ए, हल्ला के करै छियै? अस्थिर से बाजू ने, हमर अगे बहिन बड़का आयल छै। पे बहिन आबि गेलौ? हाँ, एलै। ओ धोछिया के लाज शरम नहि होइ छै जे बिना कहल जे छै से आबि गेलै? चुप नहि, सुन। आइ जे छै साइन डाही का ओकरा सेक हम खैबै। बाप रे बाप, हमरा बेटा के जिंदगी खराब चुप कऽ नहीं रखने है, हमर बहिन सुनते तऽ फेर की कहतै ये? हल्ला के करै छियै ओते अहाँ? कथी हमरा कहते? बढ़िया से आज करैला है, चीर का नमक भर के फ्राई करबै है। कमेला खाइया हाँ? तऽ बाप के कमेला हमर खाइ से छौ। कमेला तोरा खाइ छै। से के कमेला? हाँ। तैया के दैया, ओ तऽ हमरे बेटा के कमेला खा के ए, तऽ बाप धोइ रे, देबो अहाँके ज्यादा बेटा बोली। कमेला खाइ अहाँ। ज्यादा तोली तऽ तोड़ि देबो लोल के ज्यादा ए, बकरा हमरा से बेसी लाभ नहि तऽ ठीक कए देब हम। हमरा तू ठीक कऽ देबही? अहींटा साउस छै कि दुनिया में आर ककरो साउस छै? कथी के हल्ला होइ छै? मम्मी जी, गोर लगै। आ जा, कहै छै कि तऽ गोर लगै छै। हम अपने छी गोर गे। लाज शरम नहि होइ छौ धोचिया सही डाही? एतऽ तोरा अपन से नीक नहि लगै हमरा छौ। बहिन के गारि पढ़ ना सकै छै से हम कहि देलहुँ। हमरा तऽ छोड़ब नहि हम। कथी ने छोड़बी? कथी ए, ने ए, छोड़बी से पहिले कह। देखियौ कथी ने मम्मी छोड़बै? जी। आ गारि के पढ़बै से पढ़बै के गारि? गारि के गारि पढ़बै, पढ़बै के पढ़बै? गारि के पढ़बै हमरा बहिन के? मम्मी जी, सुनू ने, हाथ जोड़ कऽ कहै छी, भले हमरा प्यार मोहब्बत से कहबै, हम एक दिन के बाद हाथ चलि जोड़ जेबै, जोड़ लेकिन पड़बै। दीदी से झगड़ा कथी लए करै छियै? अहाँके ओतेक बारे में अहाँके- पता यऽ सबके जे एते नटीन छियै, पता नहि हाँ। केहन नटीन। ई पहिले कह, खसल। अहाँके समझा बुझा के जे कहलहुँ जे नहि आबै लए तऽ ओहि दिना की कहली जे नहि ले, आ फेर कथी लए एलियै? अहाँके भौजाई अपन दिया सएह एक महीना रहि के गेल रह से कथी छी? हम क्या क्या के देलू खाना? हमर भौजाई जे छै से एते अथी करै छै, हमर भौजाई एते सब एते, लेकिन ई धोछिया नहि एतै। अच्छा, अहाँके भौजाई तऽ सुनू हमर ने। नेता। अबरी बेर आइलियै ने, अबरी बेर रहि लै छियै, ओकर बाद कहियो नहि आब अहाँके दुआर रहि लै पर। छियै? सब दिन अभी, सब दिन अभी एक देखै छियै दिन की तऽ करै छै। रहऽ नहि देब। आ यहाँ जे छै से यहाँ एक रहतै, मिनट के रहतै, रहतै, एक महीना रहि के जेतै। अहाँके भौजाई आयल रहतै, रहल ने एक महीना? जे कहै छियौ ऐ, नहि रहै। हमरा सोझा मे हमर दीदी के नहि मारि सकै छै, बुझलियै कि नहि नहि? मारि सकै फेर छी, नहि मारि सकै छी। केना केना करै छै? छोड़ ने तू। हमरो साउस छै, हमहूँ लाइन पर लाइन दै छियै साउस के। मतलब एहि लए दुनू सौतीन मिल के एलिहन आइ तऽ अथी बर्तन करै लए। अहाँके छोड़ब नहि। आइ हम एना सुनी एकदम दीदी, बढ़िआँ ई से एना नहि मानतो। ई बहुत एकर तमाशा देख लेलियै। आइ एकरा छोड़े के नहि छै। छोड़ि कऽ तू कथी छोड़ तोड़ छोड़ के कथी के तोरा बढ़िआँ के हैं? फाड़ि दै कथी छियौ। छोड़बै? छोड़, ई हैं? एकरा से नहि सकबी, छोड़। बुझली? तोरा की होइ छौ गे? ए, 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 ए। फाड़ि दै छौ कपार तऽ भाग भाग धोचिया। एते था जमै मतलब अपना कि से आयल मेहमान के एहन बेइज्जती करबै? मेहमान हैं? अपना से सरे भरे छौ, अपना भाता हमरा से से किया नहि भरतै? तोरा से कोनो कम यऽ? धोचिया, जल्दी भाग भाग, नहि तऽ झाँटि कऽ हे भगेबो। देखियौ। जल्दी एतऽ से चलि जो, चुपचाप एतऽ से कैसो चलि जाइ ला। की सोचै छी गे? कथी सोचतै? अहिट ना रहतै हमर बहिन। दीदी, धोचिया एना तहिए सुनी, जहिया अपन अलग में घर दुआर बनेबी ने तब हम अयबो, आराम से अगर रहबो। महीना कहै छै ओ एक क्षण महीना आगि आगि जोगा कर। आब नहि देखी, टोला पड़ोसी सब सुनतै तऽ केना हमरा थू थू करतै सेटा, बुझली? हमर करतै, घर वाला के एकरा पता छोड़बै चलि नहि। जेतै ने। कथी तू सिखाबी करै छी? केहन- कथी करै छी? मतलब कि गई माय गई, एकरा फिर की करल छै? हम झाँटि कऽ धोचिया के एहन कौला बेटी सब भेलै, जा। किया नहि समझै छी कथी छियै? लाज शरम नहि अहाँके छौ बहिनो जतै आबैया, मायरो आबैया तऽ आज जतेक आबै छै पूरा गाँव के जे छै से बोलाबै छै, तकर बाद देखी। हाय गाँव का, हे देखियौ, हे गई माय गई। छै कमेसा ओना नहि समझे वाला छै। है, एकरा बांध के रस्सी ला ले, एकटा रस्सी ला ले। ढार के हम तोरा आगि से रस्सी हमरा तू- आगि तू लगा हमरा दे। दे। अहाँ तू हमरा रस्सी कमाके हमरा खियाबै दे, छियै। तू हमरा रस्सी लगा करबही। ला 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 चश्मा। हमरा रस्सी लगा करबही। तू तू हमरा रस्सी लगा करबही। जल्दी चुपचाप कहीं चल जा। कोनो चीज अथी ने भूत कहीं चल जा, नहीं तो आई हम जैसा धोचिया के बेटी के हम बताबै छी। भैया एक हफ्ता मात्र रहतै। किया एक हफ्ता एक दिन रहनाइ मुश्किल छौ, नहीं तऽ कही जे छै सरारी के बेटी के चलि जाय। थूकी ना अहाँ के दुआरि पर थूक फेकै लए नहि आब। जहिया तू आब जल्दी जते जल्दी होइ छौ भीन भए जो, ठीक छै? ओकर बाद हम एबै। भीन, जा हम जिंदा रहबै तऽ आब भीन होइके तऽ कोनो अथी ई नहि छै। बुढ़िया हमर बुढ़िया घर मरि जेतौ ने तऽ एक चूरू पानि नहि दिअ, गुरु पर तोहर पत्थर माय मारतौ। मर जेतौ, तोहर भौजाइ मर जेतौ, तोहर खानदान मर जेतौ। हमर खानदान खानदान आइल हन के? मरबै। नटी तेहन जे छै से छै मरबै ना तऽ खराब पिल्लू जाय। फरत देम अहाँके, बुझलियै? तोरा माय के पिल्लू फरतौ, तोरा जे छै से बहिन के फरतौ, तोरा भौजाइ के फरतौ। बेटी के नहि कोइ बेइज्जती करत तऽ फेर कथी? तू आनि कऽ जे छै कथी? सौतीन के, कथी? आ तकर बाद हमरा से तू अथी कर। हमरा रहते हमर बहिन के कुछो नहि कहि सकै छी। हम आइ हम छोड़ै वाला नहि छी। मिर्गी उठल छै तोरा नहि देखियौ, हम जाइ छियै, झगड़ा नहि करैके छै। हम जाइ छियै दीदी, हम जाइ छियै। हम आइए भीन भए कर रहब, आइए अच्छा हम, से आइ केना भीन जाउ हेबै। केहन केहन आइ आइले तऽ कहै छी झगड़ा नहि करै लए जाइ छियै। बा बेलज्जी कहि के, बेशर्मी कहि के, तऽ तोड़ दो। मिर्गी के बेमारी धरल।